तऽ डी एम सी एच पहुँच चुकल, साथे में बैसल छथिन। ई देखियौ चाचा जी के ऑक्सीजन अखनो लागल छै। रुकू रुकू रुकू, एक मिनट। गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। तऽ स्वागत अछि अहाँके आइ के ब्लॉग में। और स्टार्ट भऽ चुकल अछि सुबह के। मार्केट निकलतहुँ, लेकिन मार्केट के जगह जा रहल छी डी एम सी एच, कियाकि रातिमे हुनका रेफर कऽ देलियनि हँ डी एम सी एच अभिषेकके फादरके। तऽ निकलि रहल छै डी एम सी एच आंटीके लऽ कऽ, अभिषेकके माताजीके लऽ कऽ, कियाकि उम्हरो देखनाइ जरूरी छै। एम्हर हमरा लड़का सबके अलाइन कऽ देलियै मार्केटमे कि एटलीस्ट नंबर भऽ जाए, कि कोइ सवाल जवाब नहि हो। मेन तऽ छै फोकस के नंबर भऽ जाए। अगर नंबर नहि होइ छै तखन सवाल जवाब होइ छै, लेकिन अगर नंबर भऽ गेल तऽ कोइ सवाल जवाब होइ नहि छै। तऽ कोशिश कऽ रहल छी कि नंबर वगैरह भऽ जाए, कि कोइ सवाल जवाब नहि हो, ए एस एम के कोनो ओहन कॉल नहि आबै जाहि चक्करमे हम टेंशनमे जाउ। केम्हर केम्हर देखू पता नहि। दिसम्बरसँ स्टार्ट अछि हमरा साथ ई सब सीन, मतलब कंटिन्यू दिसम्बरसँ हॉस्पिटलके सीन स्टार्टे छै, कहियो रुकि नहि रहल छै। हरेक मंथमे मंथ ऑन मंथ किछु ने किछु भए जा रहल छै। ओना बस प्रे करब कि अभिषेकके फादर जल्दसँ जल्द ठीक भऽ कऽ घर आबि जाय, टेंशन फ्री भऽ जाउ। ठीक छै, कैलाकि अभिषेको छै दिल्लीमे आओर ओकरो काफी दिमाग एखन टेंशनमे हेतै कि की भऽ रहल छै एतऽ, की नहि भऽ रहल छै। साथमे आंटियो सब, नितेश सब, सबके दिमाग टेंशनमे छै। हँ, तऽ बस निकलि रहल छी दरभंगा। आंटीके लेब एखन, ओकर बाद आंटीके लैत ओकर बाद दरभंगा निकलब। आओर दोसर चीज, दरभंगामे आइ इलेक्शनो छै, इहो बातके दिक्कत छै, तऽ कनि रोड वगैरह ब्लॉक हेतै। देखियौ केना की होइ छै। तऽ डी एम सी एच पहुँच चुकल छी आओर अभी अभिषेकके फादर पहलेसँ ठीक छथिन, तबियत तबियत हुनकर ठीक छनि। आओर जाहि हिसाबसँ खराब छलनि ओहि हिसाबसँ अखन बहुत ज्यादा रिकवर स्टेजमे छथिन। अखन साथेमे बैसल छथिन आओर ठीक छथिन। होप सो हमरा लागि रहल अछि कि 48 घण्टाके अन्दर जे ऑब्जर्वेशन पर रहतै 48 घण्टाके, ओकर बाद फेरो डिस्चार्ज करवा सकै छी हमसब। ई देखियौ चाचा जी के ठीक छथिन, फर्स्ट क्लास। ऑक्सीजन अखनो लागल छै, लेकिन ठीक छथिन। काल्हिसँ बहुत हद तक स्टेबल सिचुएशनमे छथिन। तऽ चाचा जी ठीक छियै ने? चलू ने घर। आँ, के समाजमे के सब छथिन? समाजमे के छलै, एकरा कहलियै? ई सब सब आदमी छथिन, सबके भेज रहल छी अहाँ कि अहाँ ठीक छियै कि तबियत केहन अछि, सबके दिखा दै छियै ने। अहाँ ठीक छी ने? तबियत तबियत खराब भए जायत तऽ बता देब। आ चलल फिरल करू, पानि तानि पीबू दबा कऽ, आ जे खाइ छी वएह खाउ दबा कऽ। अहाँ सुनै छी पानि तानि नहि पी रहल छियै, की भऽ गेल हाथमे? की हाल छै? चलबै घर? चलू तऽ आयौ, साँझ तक चलबै ने? नहि जेबै साँझ तक? एते रहबै कि घर जेबै? एतऽ रहबै कि घर जेबै साँझ तक? घर जेबै ने। तऽ चाचा जी पूरा घर जाके लिए उतुतायल छथिन। हमरा लागि रहल अछि कि हम D M C H hospital एहिसँ पहले शायद वन टाइम आयल छी, ई सेकेंड टाइम अछि। आओर ई देखियौ डी एम सी एच के ई नया बिल्डिंग बनि रहल छै। आओर इम्हर जतऽ एखन शिफ्ट केने छथिन जनरल वार्डमे, ई अहाँके जनरल वार्डके बिल्डिंग छै। एतऽ पर जनरली अहाँके हार्ट पेशेंट वगैरहके छै, हार्टके या दमा तमा अस्थमा वगैरह सबके। एहि सामनेमे डेंगू वार्ड। बहुत ज़्यादा ही लम्बा चौड़ामे डी एम सी एच फैलल छै। ई हमर सेकेंड टाइम अछि, एहिसँ पहिले आयल छलहुँ कोनो काजसँ, लेकिन ओतेक याद नहि अछि। बहुत लम्बा चौड़ामे फैलल छै। हम तऽ एकदम नर्वस भऽ गेल छलहुँ कि जाउ तऽ जाउ केम्हर। हमर गार्डन वगैरह सब छै बैसैके लेल, जेना कोइ पेशेंटके साथ अयलै गार्जियन वगैरह, तऽ गार्जियन वगैरहके बैसैके लेल इम्हर अहाँके वार्ड गार्डन बनल अछि, साथमे चेयर वगैरह सारा किछु, मतलब चेयर मतलब राउंड राउंड कऽ कऽ एतऽ चेयर टाइपसँ बना देने छै बैसैके लेल। हाँ, हॉस्पिटलके चक्कर भैया बड़ा खराब, बाबू भैया, हॉस्पिटलके चक्कर बड़ा खराब। पर्सनली हम अपन बताउ तऽ हमरा 2-3 टा चक्कर हमेशा खराब लागैए। पहिल अस्पतालके बहुत खराब चक्कर, दोसर अहाँके पुलिस थाना सबके चक्कर, बहुत खराब, तेसर कोर्ट कचहरीके चक्कर। ई तीनों चक्करमे हम चाहै छी कहियो नहि पड़ू, लेकिन अस्पतालके चक्कर पिछला 6 महीनासँ कंटिन्यू लागि रहल अछि। आब देखियौ कते दिन तक आओर लागत। देखियौ एकटा चीज दिखाबै छी, फोटो हमर नहि अछि लेकिन हमर नाम कते स्वर्ण अक्षरमे लिखल छै DMCH मे। देखियौ श्री अपूर्व चंद्र, ये अपूर्व चंद्र से हमरा अपूर्व आनंद अछि, बस चंद्र एकरा हमरा लागे एक्स्ट्रा जोड़ि देलकै हँ। फोटो हमर नहि अछि लेकिन नाम हमरे अछि, श्री अपूर्व चंद्र। बताउ DMCH में हमर एतेक इज्जत, एतेक इज्जत कोई करत अहाँ सबके? सब करत यौ, मजाक केलहुँ। अभिषेक के पीसा और पीसी सेहो आयल छथिन मिलऽ के लेल। एतऽ देखियौ नितेश बाबू अपन हाथ से अपन पिताश्री के खाना खिया रहल छथिन। मतलब पुत्र धर्म, फर्ज या दायित्व, तीनों में से जे कहि लियौ, तीनों एकदम बखूबी निभा रहल छथिन। कहै छै ने कि बाप चाहे केहनो हो लेकिन बाल बच्चाके लेल सुपर हीरोए रहै छै। आ बाल बच्चाके लेल बाप किछु केलखिन नहि केलखिन ओ बादके बात छै, लेकिन बाल बच्चा कोशिश इएह करै छै कि पिताजीके जखन ओहन कंडीशन आबै तऽ हम हुनका साथ खड़ा रहू, जेना ओ हमर बल बनि कऽ खड़ा रहलखिन ओनाही हमहूँ हुनकर बल बनि जाउ। तऽ एक तरफ खाना खियाबैत देखलियै, दोसर तरफ खाना बनाबैत देखियौ। ई डी एम सी H के हालत छै, गार्जियन सब सुतल छथिन आ पेशेंट सबके नीचा उतारने छथिन, ठीक छै। आर चना मुरही वाली चाचियो सब आयल छलखिन चना मुरही बेचक लेल। सामने देखियौ खाना बनि रहल छै, परोड़ कटि रहल छै। की हालत छै डी एम सी एच के, बेहतरीन। तऽ फाइनली दरभंगा से अखन जस्ट घर पहुँचलहुँ हँ, डी एम सी एच से अखन जस्ट आबि गेल छी घर। और हॉस्पिटल के चक्कर बड़ा खराब रे बाबू भैया, एक तऽ थकान भऽ जाइ छै, ऊपर से हॉस्पिटल में 10 तरीके के लोग और 10 तरीके के बीमारी देख कऽ मन अपनो अजीब भऽ जाइ छै। तऽ ठीक छै, आब जे छै आब हॉस्पिटल छै तऽ ओहने चीज दिखबे करतै, नीक नीक चीज तऽ नहिए दिखतै। तऽ ओवरऑल ठीके ठाक रहल एक्सपीरियंस। दोसर चीज कि चचो जी ठीक छथिन, पहले से काफ़ी हद तक स्टेबल कंडीशन में छथिन। हुनकर हीमोग्लोबिन कनि घटल छनि तऽ मे बी 1 यूनिट खून चढ़तनि, बाद बाकी ओवरऑल स्टेबल छथिन। काल्हि से बहुत हद तक रिकवर्ड छथिन अखन, तऽ होप सो कि काल्हि साँझ तक ओ आबि जेथिन घर पर, हुनका डिस्चार्ज कऽ कऽ लऽ आयल जेथिन घर। हाँ, आओर गाड़ी चला चला कऽ आइ थाकि गेलहुँ पूरा, एकदम चिन्ता तऽ चिता चिता भऽ गेल अछि। अयलहुँ हँ घर, ओकर बाद मस्त नहा सुना लेलहुँ हँ, नहा सुना कऽ फ्रेश भऽ गेल छी, किएकि हॉस्पिटलसँ एलहुँ हँ तऽ सोचलहुँ कि फेरो दुर्गा बेटीके लेबहोमे दिक्कत छलै, ओकरा छुबहोमे दिक्कत छलै। दस केहन केहन बेडपर बैसलहुँ, केहन केहन रङ्गके लोक, तऽ कनि दिक्कत भऽ जाइ छै, ताहि लेल मस्त नहा सुना लेलहुँ हँ। आओर गृहमन्त्री इम्हर बनाना शेक देलखिन हँ पीबऽके लेल, मस्त बना कऽ रखने छलखिन चिल्ड बनाना शेक, टेस्टी छै। आ आंटियो सब थाकि गेल छलखिन तऽ कहलियनि हँ गृहमन्त्री आ माता रामके कि एतै पर हुनकर सबके खाना बना लेबऽके लेल। तऽ आंटी सबके खाना, नेहा सबके खाना एतै छै, सब आदमी साथमे खाना खेबै, किछु किछु बात हेतै। तऽ बस आइके ब्लॉग एतै समाप्त करै छी, कियाकि थाकि गेल छी बहुत ज्यादा, ओकर बाद एडिटिंग वगैरह करऽके अछि, तऽ एतै समाप्त करै छी। गुड राइत अहाँ सबके, हर हर महादेव, महादेव अहाँ सब पर कृपा बनेने रहथिन। रुकू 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 1 मिनट, दुर्गा बेटी कहि रहल छथिन कि पप्पा आइ हमरा अहाँ एको बेर नहि देखेलहुँ हँ, हमहूँ तऽ छियै। देखियौ केना कऽ वेट कऽ रहल छै, पप्पा आइ हमरा एको बेर नहि देखेलहुँ हँ, आइ हम अहाँके ब्लॉगमे नहि रहब, हमरा बिना अहाँके ब्लॉग के देखियौ खुश भऽ गेलखिन, हमरा बिना अहाँके ब्लॉग केना समाप्त भऽ जायत। दुर्गा बेटी, अरे अहाँके बिना नहि समाप्त हैत, अहाँ नहि तऽ ब्लॉग अधूरा छै। कहि दियौ सबके गुड राइत, कहि दियौ, कहि दियौ तऽ सबके गुड राइत, कहि दियौ गुड राइत, हर हर महादेव, महादेव अहाँ सब पर कृपा बनेने रहथिन। नहि नहि छोड़ि कऽ जायके छै ककरो, कहि दियौ गुड राइत, कहि दियौ, कहि दियौ। हुनकर मन नहि कऽ रहल छै कि छोड़ि कऽ जाउ, नहि पप्पा हमरा दिखाबैत रहू, नहि छोड़ि कऽ जा देब। आ विष्णु भगवानके अवतारमे एकदम सुतल रहै छथिन, देखै छियै आदत भऽ गेल छनि एना सुतऽके, एक हाथ ओतऽ पर हाथ पर अरकन लगा कऽ एना कऽ कऽ सुतऽके आदत भऽ गेलै हँ। आ जखन दर्द कर, ओहो की भऽ गेल, खाँसी भऽ गेल। आ जखन हाथ ओ दर्द करऽ लागै छै तखन काननाइ स्टार्ट करै छथिन कि दर्द करऽ लागल। तऽ चलू फेर गुड राति, महादेव अहाँ सबके कृपा बने रहथिन। हर हर महादेव।